एहि लावा के। अरे बच्चा, ये समझदार नहीं है। अरे हमको 100 रुपया मिला है कि ससुराल न जाएंगे मिठाई लेकर के, काहे धड़फड़ाता? अरे हमरे सार के ना नाम है राम रे बेटे ही। एहि लावा के भक्त वृंद में बांट दियौ। आब सिंदूरदान है। अहीं के बहिन ला मिठाई ला देबै 100 रुपया के, ओहि ले गोर लगाई के। हाँ, भगवान के तिलक में 151 रुपया प्रति से बैजनाथ यादव बलहा निवासी पछुआल छलखिन। आब सिंदूरदान हेतै। उमा बौआ, उमानंद बौआ, पहले दुल्हा दुल्हन जी के गठबंधन खोला आ ओतऽ बैसाबा। आब सिंदूरदान। हमर गोस्वामी बाबा लिखै छै, राम सिए सिरे सिंदूर देही, जय, नयन लाभ सब सादर लेही। राम सिए सिरे सिंदूर देही, नयन लाभ सब सादर ले। लावा बांट दिया हुनका भगवान के हाथ में सिंदूर के किया दहा और हार लगावा धोती के। हाँ, आप दुल्हा दुल्हन के सिंदूरदान के विधि होते। माता बहन सब ध्यान देवे। सिंदूरदान एक चुटकी सिंदूर से कतऽ रहै छै एक अनजान व्यक्ति दोसर अनजान व्यक्ति के जीवन साथ निभाबऽ के लेल तैयार भऽ जाइ छै, यानी पति पत्नी भऽ जाइ छै केवल एक चुटकी सिंदूर से। तऽ माता बहिन, हमसब अहाँ सबसे किछु पूछऽ चाहै छी। सिंदूरदान भऽ जाइ छै ई छड़वा वाली, ए चाची, अहूँ सबके कहै छी, सिंदूरदान भऽ जाइ छै तऽ पत्नी पति के भऽ जाइ छै आ पति पत्नी के भऽ जाइ छै। एहि संसार में बताओ, पति के लेल कोन कोन धर्म छै आ पत्नी लेल कोन कोन धर्म छै? कि एकोटा धर्मे नहि छै। वास्तविक गृहस्थ आश्रम में कहै छै, गृहस्थ आश्रम अपनावे तऽ भोला बाबा कहलखिन ना, भैया, आप यानी कि खूब पैसा कमाओ, लेकिन आपने धर्म का पूछ यदि छोड़ दिया तो आपका विनाश ही विनाश है। तैं कएगो धर्म होइ छै पुरुष के आ कएगो धर्म होइ छै स्त्री के? हाँ। सब साल सुनै छथि। हिनका पता हेतै। जँ पक्ष एते गोटे में कोई एक आदमी बता देलक तऽ बुझबै अगला साल के कथा सार्थक भेल लीला, आ जँ पक्ष नहीं कोई कहलथि तऽ बुझबै सब मरहन्ने गेल। और कोई नहीं बतेती, लेकिन एम्हर तऽ हन बिरखा वाली बतेती। बतेबै? हम बतबै छी। वास्तविक में कने गौर से सुनबै, ध्यान देबै भाई बंधु, माता बहन सब। पहले तऽ ई जान लिया कि वासना में कहै छै लगाम लगावे गृहस्थ आश्रम में, आ दोसर की कहै छै धर्म के पूछ पकड़े। अब बात यहाँ आबि गेलै, कएगो धर्म होइ छै पति के लेल, कएगो धर्म होइ छै पत्नी के लेल? अहाँ सबके बताबै छी, गौर से सुनबै तऽ एहि संसार में, एहि वेद में, एहि पुराण में, यानी कि जते भी धर्म छै ओ सब धर्म छै पति के लेल। पत्नी के एकोटा धर्मे नहि छै। कहबै, ई कोन बात अहाँ बोलि देलियै? तऽ गड़बड़ तऽ हमसब तऽ बेकारे नहाय छी, पूजा करै छी। वास्तविक एहि संसार में वेद पुराण में यानी जते भी धर्म कमर छै, धर्म कर्म मर्म पति के लेल पत्नी के लेल एकोटा धर्मे नहि छै। तऽ पत्नी टांग पसारि कऽ बैठल रह नहि, पत्नी के एकटा धर्म छै, पति के सेवा। जो पति के सेवा से जीवन भर भर पति के प्रसन्न रख लेलखिन आ जीवन भर कहियो नहि गंगा नहेलखिन, कहियो नहि भगवान के लीला में गेलखिन, कहियो नहि भोला बाबा के जल ढारे गेलखिन, पति के सेवा में जीवन भर रत रहलखिन, तऽ हुनकर आब कोनो धर्म बाकिए नहि रहलै। अहुना पति जते धर्म करै छै तऽ पत्नी के नाम किया पड़ै छै? किया पड़ै छै धर्म पत्नी? पति के जते भी धर्म छै आधा ट्रांसफर भऽ जाइ छै, एहन शास्त्र में लिखल छै, ऊपरे से आधा ट्रांसफर पत्नी के भऽ जाइ छै धर्म। आ एहन बात नहि छै, पति जते पाप करतै ओ उनके भोगे पड़तै पतिये के, लेकिन पति जते यानी कि धर्म करतै ओ ओहिमे से आधा मिल जेतै पत्नी के, पाप नहि मिलतै। हाँ, कहे के मतलब इहे छल जे विवाह हो जाइ छै तऽ एक अनजान लड़की दोसर अनजान लड़का के हाथ थामि लै छै, दुनू एक साथ रहऽ लगै छै, लेकिन पति पत्नी के मर्म नहि बुझै छै। 1 महीना 2 महीना में रे ला तोरा पेट में कछमी कऽ दियौ, करतै मंगलवारी, करतै एकादशी, रोज भोला बाबा के जल ढारे जेतै। ऐ तो आ जा, ऐ, आ हे, हट। कहतै एतै आ कहतै रे ये केहन छै तो दिल्लीए में नहि मरि गेल। ऐ। तऽ ई बोला भोला बाबा के जल ढारनाइ नहि भेलै। अपना मन से कहै छै कि कतौ देखलियै या। आय। हट, झूठ फूस बजै लगलियै अहाँ। की एहन नहि छै आइ काल्हि? ना। एको नहि। एको रत्ती नहि। खूब एकादशी आ खूब मंगलवारी आ खूब भोला बाबा के जल ढारबै आ खूब हनुमान जी मंदिर पर एबै आ खूब गंगा नहेबै आ अहाँ लक्ष्मी के बात करै छियै, हे उठा उठा कऽ रोड पर घर वाला के मारै छै फैट से, आ उ कहतै बाप रे, हे हे दीदी गंगा स्नान जेबै हमहूँ कनि जइबै। ए सखी, हाँ। अहाँ के साथ एना नहि ने होइया? कहीं बीतल हवा दर्द सब याद नहि तऽ अबैया। आ उ दाइ माइ जे फैट से घर वाला के मारै छै, कहै छै रे तो अपना माय के ई करा ले। उ कहतै ये दीदी गंगा स्नान जेबै कन हमहूँ जैती, आ ये दीदी एकादशी कहिया है? ये कोई लाभ नहीं। पति के जीवन भर सेवा में रत रहू आ जीवन भर नहीं नहाओ, अहाँ के देह महकैत रहे, अगरबत्तियों नहीं बारू, अहाँ के सब धर्म भऽ गेल। राम विवाह में अयलहुँ हैं तऽ अहुना राम विवाह से तऽ सारा जीवन के पाप मिट जाइ छै, देखऽ से सुनऽ से, लेकिन किछु सीख भी लऽ कऽ जाउ। कहबै ओते जाड़ में गेलियै, अहिना धीरे धीरे किछु गाबै छलै, मोनो नहि लागलै, केहनो नहि भेलै। किछु सीख लऽ कऽ जाउ कि वास्तविक में जे विवाह होय वाली छी आ जे विवाहल छी, पति से बड़ा भगवान कोई नहीं छै पत्नी के लेल। ताओ विशेष नहीं, हम सब जानै छी, हम सब कोई जानै छी, लेकिन एहन ढिठाई जानते हुए नहीं होबाक चाही। जी। हाँ। वास्तव में अभी जे सखी कहलक से अपना मन से नहीं, रामचरित मानस में सेहो हमर गोस्वामी बाबा लिखलखिन हँ, जब मैया पार्वती जी विदा भऽ कऽ जाइ छलखिन तऽ मैना मैया कहलखिन अपना बेटी से, बड़ा सुंदर लिखलखिन हँ, कहलखिन हँ कि पत्नी के की धर्म, तऽ लिखलखिन हँ ओ करहु सदा शंकर पद पूजा, अनारी धर्म पति देव न दूजा। कहलखिन कि स्त्री के एकेटा धर्म छै जे पति के सेवा करे, दोसर कोनो धर्म नहि। जी। ताहि दुआरे ठीक। हाँ तऽ आउ हम सब एक बेर दुल्हा दुल्हिन के जयकार लगाउ न। हे एतेक सुंदर बात भेलै तऽ कनि हाथ उठा लियौ न सब कोइ आ दुल्हा दुल्हिन के। हे हे अहाँ सब कहबै हाथ उठबै छै, केहन छै? हट, जाड़ में हाथ मोड़ने छै एते ठंडा। एकटा बात बताउ व्यास जी, वैदेही भैया, हमरा अकिल जहिया से है एहि बलहा में, एहि विवाह में, उत्सव में एतेक ठंड हम आज तक देखली नहीं। पहिला बेर विवाह पंचमी में एते ठंडा हमरा अकिल जहिया से है, विवाह पंचमी में पहिला बेर एतेक ठंड हम देखै छी। अनेका बेर मलेमास भेलैया, लेट विवाह पंचमी भेलैया, लेकिन लेटो भेलैया तऽ एतेक ठंड पहिला बेर देखै छी। तऽ अहाँ सब हाथ मोड़ने छियै, जाड़ होइया तऽ। हे ललिता दीदी, हे हे छिनरिया, हाथ खोलियौ। हाँ हाँ, हाथ उठबै जइयौ। एक बेर जयकार दुल्हा दुल्हिन के। भाई बहन अहूँ सब, हे बाबू साहेब, हे हाथ जोड़ै छी, हाथ उठैयौ। हे हे नरेश भाई, हे कहै छी कि बौआ हमहूँ उठैयै आ झरनियो पट्टी वाली। यौ गणेश, ए सखी जू। हाँ। ई तऽ टांगो उठावे के लेल तैयार है। हमर टांग मोड़ो ना। ए वैदेही जी, हमर नरेश भैया कहै छै हमर झरनी पट्टी वाली उठैबते छै तऽ हमहूँ किया नहीं नहीं, उठा ला, उठा ला। उठेतै अपना लेला। उठेतै। हाँ। बोलिए दुल्हा दुल्हिन जू सरकार की। हाँ, ओना थोड़ी हट, एना थोड़ी, जोर से, जोर से, एना थोड़ी, जोर से बोलिए दुल्हा दुल्हिन जू सरकार की जय। नहीं भेलै, नहीं भेलै, और जोर से कहियौ। हे कनि अहाँ सब जोर लगा दियौ तऽ जोर से कहबै तऽ हुनको सबके कनि लाज होतै तऽ जोर से कहतै। बोलिए दुल्हा दुल्हिन जू सरकार की। एहि बेर तऽ कुछ बढ़लै पावर। आब एक बेर अहाँ सब जोर देखा दियौ अपन। आँय, अहाँके माइक दियै कि अपने कहबै कि? बोलिए दुल्हा दुल्हिन जू सरकार की। हमर गोस्वामी बाबा लिखै छै। अहाँ तऽ हमरा बुझाइ जे सुतल पड़ल होतै घर पर ओकरो सबके हरकत करबै। अच्छा बात छै वैदेही भैया। अच्छा बात है, जाके पुछियो पहिले तब की कहै। आब हम कहै छी पुनः एकटा निवेदन और याद आ गेल वैदेही भैया के महिमा से। भगवान के लीला में वैदेही भैया एक मिनट ध्यान दीजिए। भगवान के लीला में, भगवान के कथा में जो बार बार यानी जय बुलाया जाता है, इसके पीछे रहस्य है, इसके पीछे भी कुछ कारण है। व्यास जी ध्यान देवे वैदेही भैया कने गौर से। माता बहन सब, कुंभ करण जे रहे रावण के भाई, हुनकर पत्नी के पहले के राजा या दानव हो कि मानव या देवता, कै कै गो पत्नी होइ छलै। निंद्रा देवी,